मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः अन्य दिन जकाँ निरन्तर हम प्रतिदिन अबै छी, तऽ आइ पुनः कथा यात्रामे जे छै से अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। जनतब देने छी जे एखन हिनकर हरिमोहन बाबूके प्रतिष्ठित रचना, हुनकर बहुत विख्यात नॉवेल छनि, उपन्यास छनि कन्यादान। तऽ कन्यादानके एखन एपिसोड बनाकऽ अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। एहिसँ एहि एपिसोडसँ पहिले एकटा बात आओर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ, आइ दुरागमनके तेसर कड़ी, तेसर कड़ीके शीर्षक छियै तार कोना पढ़ाओल गेल। आ कोनो टेलीग्राम एलै, ओ टेलीग्राम कोना पढ़ाओल गेलै, ताहि परमे आधारित ई कथा छै। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। फैसला सुनबाक समय यावत मुद्दालह लोकनि कठघारामे ठाढ़ रहैत छथि, तावत पर्यन्त हुनका लोकनिके सौंसे देह भुलकैत रहैत छनि, किन्तु हाकिमके मुँहसँ रिहाइके आज्ञा सुनैत देरी हुनका लोकनिके हुनका लोकनि कए के कत गोट मोक्षानन्दके प्राप्ति होइत छनि हुनका लोकनिके, से केवल भुक्तभोगिए अनुभव कऽ सकैत छथि। दरबज्जापर ज्योतिषी ककाके शब्द सुनि लाल काकी लोकनिके ओही प्रकारके आनन्द बुझि पड़लनि। ज्योतिषी कका पहिने तऽ हरकारासँ ओकर जाति पुछलखिन। हरकारा मतलब जे टेलीग्राम लऽ कऽ आयल छलै, ओकर जाति पुछलखिन। तदन्तर गाम, परगन्ना, थाना, बापके नाम आदि पूछिकऽ निम्नलिखित प्रश्नावली करऽ लगलथिन। अहाँ कए भाइ छी? कतेक घर जवार अछि? भोजनमे कए मन चाउर लगैत अछि? कतेक खेत जोतै छी? धियापुता सब बियाहल अछि कि कुमारे? रातिमे भात खायब कि अपना हाथसँ पाक करब? इत्यादि इत्यादि प्रश्न पूछऽ लगलखिन ज्योतिषी कका। हरकारा सब प्रश्नके यथोचित उत्तर दए हाथमे तार देलकनि आ प्रणाम कऽ कऽ ओतऽसँ विदा भऽ गेल बेचारा। ओ तऽ ड्यूटीवला लोक विदा भऽ गेल। जोशी कका खराम खटखटबैत दलानक मुँहपर पहुँचला आ 2-3 बेर बलसँ खखास केलनि जोशी कका। से सुनिते लाल काकी, फुचुक रानी, बड़का गामवाली सबहक सब अपना अपना घर दिस पड़ेली। तखन जोशी कका आङनमे पदार्पण केलथिन। मैयाँ खाटपर बैसबाक संकेत केलथिन। जोशी कका केथरीके हटा कऽ अखरा खाटपर बैस गेला। आब सुनियौ, तदन्तर जोशी ककाके अपन उपन्यास शुरू भऽ गेलनि। अलगे हुनकर कथा छलनि जे कोना भोजन केलनि, कोना आचमन केलनि, कोन तरहे लोटा लऽ कऽ बहरेला, कोन तरहे दक्षिणबरिया हत्तामे लघुशंका करऽ गेल छलाह, कोन रूपे जुनिया मायके स्वर कर्णगोचर भेलनि, कोन रूपे जिज्ञासा करबाक हेतु चलला, से सब कथा 1 घंटामे ज्योतिषी कका सविस्तार कहि सुनेलथिन। तदुपरान्त लाल काकी घरसँ बुचिया द्वारा पुछबोलथिन जे तारमे की लिखल छैक। ज्योतिषी कका तारके उनटबैत पुनटबैत बजलाह, हमरा तर्कमे अबैत अछि जे भोलानाथके कतहुसँ उपनयन अथवा विवाहके निमन्त्रण आयल छनि, से किएक तऽ लाल कागतमे लिखल छैक। जँ श्राद्धके न्योत रहितै तऽ कदाचित लाल नहि पठबितनि। निश्चित शुभ कार्यक ई तार थिकैक। जँ तिरहुतामे लिखल रहितैक तऽ हम स्वयं बाँचि लितहुँ। तदन्तर जोशी ककाके जीवन भरि जतेक निमन्त्रण पत्र लाल आखरमे अथवा लाल कागत पर आयल छलनि ताहि पर विस्तारपूर्वक आख्यान सुनाबऽ लगलथिन ज्योतिषी कका। अन्तमे प्रश्न उठल जे आब तार पढ़ाओल कोना जायत। टेलीग्राम छलै, अंग्रेजीमे लिखल छलै, पढ़ाओल कोना जायत। जोशी कका किछु काल विचारि कऽ बजलाह, सौकरीमे एकटा डॉक्टर साहेब छथि, सौकरीमे एकटा डॉक्टर साहेब छथि, यदि ओकरेसँ ई पत्र पढ़ाओल जायत, यथार्थ समाचार बुझि पड़ैत। अपना गाममे तऽ केओ अंग्रेजिया आब अछिए नहि, सब बाहरे अछि। काल्हि भिनसरे ककरो सौकरी पटेबाक चाही। कतहु तिथि टरि जेतनि तऽ मुफ्तमे विदाइ मारल जेतनि जोशी ककाके। मैयाँ चिन्तित भावसँ कहलथिन, राड़ रोहिया, राड़ रोहिया तऽ आइ काल्हि डुमरीके फूल भऽ गेल अछि। जहाँ घरमे 4 पसेरी मड़ुआ होइत छै कि कण्डेरियो नहि तकैत अछि। काल्हि ककरा पठेबैक से नहि सुझैए। ई मैयाँ बजलखिन। जोशी कका अपना पैरक अङ्गूठा दिस तकैत बजलाह, हम तऽ अपनहि भऽ अबितहुँ, किन्तु परसू ठेस लगलासँ औँठा मुड़कि गेल, तेँ चलबामे कष्ट होइत अछि। मुकुन्द एहि सबमे बेस चरफर अछि। जोशी काका कहलखिन मुकुन्द दऽ जे ओ बेस चरफर अछि, किन्तु ओ जँ एतऽ, ओ तऽ एतऽ अछिए नहि एखन, झारखण्डीके पठबितियैक से ओकरा किछु गमले बुझल नहि छै झारखण्डीके। झारखण्डीके नाम सुनिते लाल काकी हँ बुचिया द्वारा कहबलथिन जे ओकरा छोड़िकऽ आओर ककरो जुनि पठाबथुन, ओ बड़ सगुनिआ लोक अछि, जतहि जाइत अछि ततहि काज बनौने अबैत अछि। अन्ततोगत्वा ई प्रस्ताव सर्वसम्मतिसँ स्वीकृत भेल जे भिनसरे झारखण्डीके किछु पनपियाइ कराकऽ आ सकरी पठा देल जाय। ज्योतिषी कका कने काल आओर बैसतथि, किन्तु उड़ीस काटऽ लगलनि ज्योतिषी ककाके खाटपर, अकरे खाटपर बैसल रहथिन। हँ उठिकऽ विदा भऽ गेलाह। झारखण्डीनाथ सुति उठिकऽ दातमनि कयलनि आ पोखरिमे एक डूब दऽ भीजल अंगपोछा डाँड़मे लपेटने भोलानाथ झाके आङनमे पहुँच गेलाह। लाल काकी हपसि कऽ कहलथिन, आउ यौ बाबू, अहीँके बाट तकैत छलहुँ, बड्ड जरूरी काज भऽ पड़ल तेँ बजा पठौलहुँ अछि। झारखण्डीनाथ बजलाह, सौकरी जयबामे तऽ हमरा दिससँ कोनो भाँगठ नहि यऽ। हँ, सौकरी जयबामे हमरा दिससँ कोनो भाँगठ नहि, किन्तु आइ धरि हम कहियो ओतऽ गेले नहि छी, बुझि गेलियै? आ दोसर जे ओहिठाम अपन चिन्हारो केओ नहि अछि हमरा। ताहिपर रामजीके प्रतापसँ धोतियो धोबियेके ओहिठाम अछि हमर। लाल काकी हँ पोल्हाके कहलथिन जे यौ बाबू, धोती तऽ हम दैत छी, हँ जे किछु सेवा खर्चा लागए से लऽ लिअ, हम की कहू, बुझब जे अपन काज थिक ई। आ बेस हाथ पएर धो लिअ, पितियाइन ठाँव बाट केने छथि। एकर उत्तरमे झारखण्डीनाथ एक लोटा पानि पएरमे पएरपर उझील पीढ़ीपर आबि कऽ बैसि गेलाह आ चूड़ा भिजाबय लगलाह। लाल काकी लगमे बैसि कऽ मुट्ठी काटि काटि कऽ देबऽ लगलथिन। झारखण्डीनाथकेँ तृप्तिपूर्वक भोजन करैत देखि लाल काकी नहु नहु बजली, हँ, के जाने कोन बात तारमे लिखल छैक। हँ, जे नीक बेजाय होइक से अपने पेटटामे राखब, एकर हाल ककरो अनका नहि कहबै। लाल काकी ई बात झारखण्डीके समझा देलखिन। झारखण्डी पूर्ववत आममे चोभा लगबैत बजला, भला कहू तऽ ई बात तऽ कानमे ककरो कानमे नहि जा सकैत अछि। हम रामजीके प्रतापसँ तारक चर्चोटा नहि ककरो आगाँमे करबै। झारखण्डी ई बात खाइ कालमे अपन बाजि रहल छल। लाल काकी प्रसन्न भऽ सन्दूकसँ एक खण्ड धोती बाहर कयलनि। पुनः पाव तीनिएक चूड़ा, एक धरिका अम्मट आ 4 आना कैँचा आनि कऽ झारखण्डीके हाथमे राखि देलखिन। झारखण्डी बटखर्चा लेबऽमे कुण्ठित होइत छलाह, किन्तु लाल काकी अपन शपथ दऽ कऽ देलथिन आ चुपचाप सब वस्तु लऽ कऽ झारखण्डी ओतऽसँ चलि देलाह। झारखण्डीनाथ किछु दूर गेला उपरान्त कन्नी काटैत अपना घर पहुँच गेलाह। आब सुनियौ झारखण्डीके ओतऽ चूड़ा अम्मट कैँचा सभटा राखि देलक अपना घरपर। तखन बथान दिस चलला। बाटमे केओ भेटनि तकरा सभके तारक वृत्तान्त सुनाबथिन आ अन्तमे कहि देथिन जे हे देखब, ई बात ककरो दोसरके नहि कहबै, ई गुप्त बात थिक, ककरो आगाँ बाजी जुनि। हँ, एहि प्रकारे सभके सँ एकान्ती करैत झारखण्डी बथान पहुँच गेला आ ओतऽ जाकऽ चरवाहके तारके हाल सुना कहलथिन जे तोरा लोकनि ताबत माल जालके नीक जकाँ देखैत सुनैत रहिहन, हम सौकरीसँ अबै छियौ। झारखण्डी पूरे 3 बजे सौकरीके सड़कपर दृष्टिगोचर भेला, देखल गेला। ओतऽ एकटा मोदियानिके पुछलथिन जे गौ, सौकरीके डाकदर कोन ठाम रहता है? एवं प्रकारे झारखण्डीनाथ सबसँ पुछारी करऽ लगला, डाकडर का बासा कतेक दूर पड़ता है, हमरा केओ गोटे बाट देखा देते हैं। ताहिपर जँ केओ पूछनि जे कोन डाक्टर, तऽ कहथिन जे सकुरी का डाकदर। हिनका अपना भरि बौआइत देख कऽ एगोटा अस्पतालक बाट हिनका देखा देलकनि। ई जा कऽ रोगी सबके बीचमे ठाढ़ भऽ गेला झारखण्डी। गामक लोक रोगीके बीचमे जाकऽ ठाढ़ भऽ गेला। सिपाही पुछलखिन, तुमको कौन सा बीमारी है? हिनका बुझि पड़लनि जे ई अपनैतीसँ जिज्ञासा कऽ रहल अछि। कहलथिन जे हमरा आङनमे कने कने कब्जियत बुझि पड़ता है, रामजीके प्रतापसँ कहियो कहियो पेटो फूलि जाता है, आओर सब लोक वेद नीके रहता है। हमरा आङन कहला उत्तर स्त्रीके बोध होइछ, ई सूत्र प्रायः सिपाहीके नहि ज्ञात छलै। सिपाही किया नहि गेलै आङन ककरा कहै छै, ओ तऽ आङन मतलब अपना घरवालीके झारखण्डी कहलकै। हँ, ओ बाजल अच्छा थोड़ी देर में डॉक्टर साहब आ रहे हैं तब तक यहीं ठहरो। डॉक्टर अबिते रजिस्टर फोललक आ एकाएकी सब रोगीके विवरण लऽ कऽ नुस्खा लिखऽ लागल डॉक्टर। जखन झारखण्डी नाथके पार अयलनि तखन हिनकोसँ नाम आ अवस्था पुछलकनि झारखण्डीसँ। आब सुनियौ। ई कहलथिन सरकार हमरा लोक सब दुलार से खट्टर भी कहता है लेकिन असल नाम झारखंडिये माय बाप राखि दिया आ उमिरमे सरकार सब भाइसँ हम छोट है। डॉक्टर चश्माके भीतरसँ आँखि गुरेर कऽ बाजल बीमारी क्या है ये बताओ बीमारी क्या है जल्द कहो। झारखण्डी नाथ हड़बड़ा गेला बजला हम तऽ लाल काकीके काजसँ एहिठाम रामजीके प्रतापसँ हँ बीमारी तऽ कुछो नहि सरकार एकठो तार कनेक झट दऽ काज भऽ जाय। डाक्टर अत्यंत कुपित भऽ कऽ बाजल कहाँ गया दरबान हटाओ इसको यहाँ से काहे बदमाश को यहाँ घुसने देता है। सिपाहीके अपना दिस अबैत देख कऽ झारखण्डी बाप बाप चिचियाइत ओतऽसँ पड़ेला। झारखण्डी नाथ पड़ायल पड़ायल एकटा पवित्र मैथिल भोजनालयके निकट पहुँच गेला। होटल छलै ओहिठाम पहुँच गेला। ओहिठाम संजोगसँ अपना मसियौत भायके पर हुनका दृष्टि पड़ि गेलनि देख लेलकनि। ओ देखते तो कहलथिन हौ झारखण्डी तू कत एम्हर कतऽ की करै छह छह हौ तखन तखन गाड़ीमे तऽ बहुत विलम्ब छौ। झारखण्डीके कतहुसँ प्राण अयलनि मसियौत भायके देखि कऽ। हृदयमे भात भ्रातृसेन स्नेहक समुद्र उमड़ि अयलनि। कलपि कलपि कऽ सभटा हाल सुना देलखिन अपना मसियौत भायके। मसियौत आश्वासन दैत कहलथिन कोनो चिन्ता नहि एहिठाम एकटा मोहर्रिर मोहर्रिर रहैत अछि हँ हमरा बेस चिन्हार छथि चलऽ हुनकेसँ हँ काज भऽ जेतौ। झारखण्डी नाथ अपना मसियौत भायके पाछाँ पाछाँ मोहर्रिरके डेरापर पहुँचला आ मोहर्रिर जे छलै से रजिस्ट्री ऑफिस सबमे श्रोतागण सबगोटा जनै छियै मोहर्रिर रहै छै ओ जे लिखै छै। ओहिठाम पटियापर बैसल एक व्यक्ति हुक्का पीबैत रहए। हिनका लोकनिके देख कहलकनि जे मोहर्रिर साहब पैखाना गए हैं करीब एक घंटामे आए आएंगे। अगत्या ई दुनू गोटा एकटा टूटल चौकीपर बैस गेला। पूरे 45 मिनटपर मोहर्रिर उकासी करैत पैखानासँ बहरेला। अबिते नोकरके डाँटऽ लगला साला पैखाना इतना गंदा काहे कर देता है जाने को मिजाज नहीं करता है मिजाज घूम गया था। पुनः हुक्का पिन्हार व्यक्ति पर बिगड़ा लगला जे हमारा हुक्का ताक पर से काहे उठा लाते हैं हैं फेर भीतर जाके कोनो कारणवश अपना धियापुताके सबके ठोकऽ लागल डेंगबऽ लगलै मारऽ लगलै। जखन सब चें भों करऽ लगलै तखन मोहर्रिर साहब बाहर अयला। हिनका लोकनिके बैसल देख मोहर्रिर तमसा उठलै हँ ए साहब सब क्या कर रहा है चौकिया टूट नहीं जाएगी हैं ई सब कहाँ से आ गया है यहाँ क्या क्यों बैठा हुआ है यहाँ पर में। ई लोकनि फुरफुरा के उठि गेला आ सब वृत्तांत के सुनेलथिन। मोहर्रिर साहब कहऽ लगलथिन ए साहब हम तो लिखने पढ़ने का काम बिल्कुल छोड़ दिए हैं खांसी के मारे नाको दम आ गया है उसमें कब्जियत हो गई है पैखाना जल्दी उतरता नहीं खैर लाइए तो देखे कैसा कैसा तार है। मोहर्रिर साहब तार के तजवीज़ करैत बजला ए साहब हमको तो बिना चश्मा का कुछ सूझता ही नहीं है। हाँ नौकर पर खिसिया के कहलथिन जे रे उलुआ ताकता क्या है चश्मा ले चश्मा ने ले आ। चश्मा अयला उत्तर मोहर्रिर साहब नाक पर कमानी चढ़ेलनि फेर लत्ताके छोरसँ अपना कानके बन्हलनि तखन तार पढ़ऽ लगला ए साहब पहले बी मालूम पड़ता है तब शायद एम है नहीं डब्लू है उसके बाद जेड है उसके बाद ए साहब यह तो बड़ा गड़बड़ है हमसे नहीं होगा नाहक इतना तंग किया ले जाइए। झारखण्डी नाथ अपना मसियौत भायके संग पुनः भोजनालय पर पहुँच गेला। दीप लेसबाक बेर भऽ गेल छलै। मसियौत भाय आग्रह केलथिन जे आब कहाँ जेबह राति होटलमे खा पी कऽ भिनसरे चलि जइहऽ। झारखण्डी नाथ जन्म भरि कहियो होटलमे के मुँह नहि देखने छलाह झारखण्डी। आब सुनियौ झारखण्डीके हाल। आइ पहिले पहिले सेहन्तगर नाम सुनि कऽ आह्लादित भऽ भोजनालयके भीतरमे जा कऽ देखलथिन जे टोकना पर टोकना चढ़ल अछि एकटा अढ़ैया अढ़ियामे अङ्गपोछा लगा कऽ माँड़ पसायल जा रहल अछि एकटा बड़का टोकनामे पीयर राहड़िके दालि दालि लगायल जा रहल अछि एकटा बड़का सिलौटपर आमक चटनी पीसल जा रहल अछि। ई सब देख कऽ झारखण्डीके जीभमे पानि जीभसँ पानि खसऽ लगलनि। मसियौत भाय लग जा कऽ पुछलथिन जे भाय साहब एतऽ कोनो भोज भातके तैयारी भऽ रहल छै यौ? मसियौत भाय कहलथिन जे एतऽ सब दिन एहिना होइ छै। 2 आना कैँचा देला सन्ता जे केओ आबथि तनिका भरि पेट भात दालि आ तरकारी आ चटनी खुआ देल जाइ छै। झारखण्डीनाथ कनेक विस्मित भए बजलाह, आओर जे जँ केओ असोजनी छथि तनिका लोकनिके की भोजन करायल जाइत छनि? मसियौत भाय बिहँसि कऽ कहलथिन, जे केओ असोजनियो अबैत छथि तनिका लोकनिके नीक जकाँ चानन काजर कए कऽ पाग दोपटा विदाइ दऽ सौजन करायल जाइत छनि। किन्तु डालापर पहिनहि सब ठाम सब दाम जोड़ि कऽ चढ़ाबऽ पड़ैत छै एडवांसेमे। झारखण्डीनाथ आश्चर्यचकित भऽ बजलाह, आरो तोरीके, आरो तोरीके एहन रङ्गताल तऽ कहियो सुनने नहि छलियै। बेस, तऽ ई तऽ ई कहू जे घरबैआके मूल की थिकनि? मसियौत भाय आकुचित नयनसँ कहलथिन, घरबैआके मूल थिकनि अछिञ्जले भतबार। घरबैआके मूल थिकनि अछिञ्जले भतबार। हिनका ओहिठाम आब बड़ बड़ पैघ लोक अबैत छनि। वएह देखू, एकटा पागधारी ओखन आबि रहल छथि। ई उपदेशक जी थिकाह। आनठाम जेताह तऽ भरि ठेहुन जमाबय लगताह जे हम अरबे चाउर भोजन करै छी, किन्तु एहिठाम अयला सन्ता अपाइत सपाइत सभटा हविष्ये बनि जाइत छनि हिनका। एतबहिमे एकटा मैट्रिक फेल डाक पिनगिरीके हेतु सिफारिशी चिट्ठी अनने छल आर 2-3 दिनसँ दौड़ बढ़ा ओतऽ कऽ रहल छल। भोजनालयमे ओ पहुँच गेल। डाक विभागक ओ आदमी झारखण्डीके मुँहसँ लगातार तारके चर्चा सुनिकऽ कहलकै, महाराज जी कैसा तार है, लाइए ना पढ़ दें। झारखण्डी नाथ हड़बड़ाके दुनू हाथे ओ तार बढ़ा देलखिन। ओ डाक विभागक जे आदमी छल ओ तारके पढ़ऽ लागल, marriage settled, bringing bridegroom on Tuesday evening arrange. ई तार पर लिखल छलै जे marriage settled, bringing bridegroom on Tuesday evening arrange. एकर मतलब पाछाँ भाषामे अर्थ बुझाबऽ लगलनि हँ जे तार पटना से आया है, रेवती रमन नाम के किसी आदमी ने पटना से तार भेजा है, शादी पक्की हो गई, वह मंगलवार के शाम को दुल्हा लिए आ रहे हैं, हँ तब आप सब सब इंतजाम अब कीजिए। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई कन्यादान उपन्यासके तेसर कड़ी तार कोना पढ़ाओल गेल ई आइ अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। आग्रह इएह जे एहि सब रचनाके सम्पूर्ण सुनब, स्किप कए कऽ सुनबै तऽ किछो पते नहि चलत, ताहि लए कऽ सम्पूर्ण रचनाके सुनब, सुनलाके पश्चात अपना कमेन्टसँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।